कोना गेलियै ये ये हाँ की भेल भेलै भनसा भनसा अभी ते भेलै बड़ी कला कर लिए ठंडाइयो जेतै अहाँके हम की कहने छली कहू खाइ तऽ लो न ए अहाँके हम खाइ ला दू नहि देब हम अभी खाइ ला हम अहाँके की कहने छली पाँच छटा पंडित जी के बला के आना भंडारा है अहाँ कनिको नहि बुझै छियै कभी हम कहने छली अहाँके जाय ला से अभी तक नहि गेल छियै कतऽ गेल छलियै अहाँ ए पंडित जी का भोजन करबऽ पड़तै हाँ तऽ हम कथी कथी तरुआ बगरुआ बना के रखने छी अहाँ अहाँके तऽ बात के कोनो हे, ना वैल्यूए करू। नहि है अहाँके मोबाइल पकड़ै छै मैसेज छोड़ि दियौ तऽ चारि पाँचटा पंडित कतऽ छी जल्दी चलि आ भोजन करै लए से हेतै बे मोबाइल से केना हेतै कि ना। जेबै बोलबै ला पंडित जी के घरे घरे कि हाँ चलू हमरा घरे भंडारा है खायब पियब आ चारि पाँचटा नहि भेटै एकेठिना तब एके ठिमन नहि भेटतै चारू कतन ताकि ताकि कतौ से लेने आउ ओहू आर में ठेकेदार है छै मेन ठेकेदार के सुपारी दिए पड़तै तब एतै चारि पाँचटा यौ कुछो करू बुझलियै तऽ अहाँ ले नहीं आउ कनाहितो करके ले नहीं आउ घर में आते राशन पानी बनल है से हे अपना आर के जे छै से धियो पुतो नहि छै पंडित का कहबै बाबा वरदान दै गो उएह दुआरे तऽ भंडारा करने छै पंडित जी के बोलबै ला कहै छी ताकि आशीर्वाद देतै तऽ अपनो आर के गोद में हेतै ने नन्ना अरे मुन्ना। बाप रे बाप चिहाओ चिहाओ हाँ। चिहाओ आ अहीं देखू तऽ घर अभी कते नानी सुना गो लगै। सोना ले हाँ। नानी गो हाँ। पानी ले नानी गो थारी ले हे, अहीं बजबै कि बच्चो बजतै अभी देखो तऽ घर कते सुना लगे अभी अहाँ जेना च्याउ च्याउ नानी गो दादी गो करले कते नीक करती अभी हमर बेटा बेटी रहती तऽ कनिको ने अहाँ सोचै छियै अभी हाँ, कते हे, साल भेलै विवाह के अपना आर के जखनी बच्चा रह दिए हाँ बाप रे उतना कने गीत गाबि दिए हाँ अपने बीबी बच्चों के करीब हूँ हाँ इस दुनिया में सबसे खुश नसीब हे देख, सुनू सुनू चुप चुप जाओ जाओ जल्दी बजा के आना पंडित जी का हाँ जाओ चार पाँच नहीं भेटते जा भेटते ले के आओ नहीं चार पाँच टा अनबे करब जाओ ना कनाइ तो ताकने जाओ ना जल्दी जाओ की कहबै हम ओकरा कते दिन से कहै छलियै कते बेर में एते क्या नहीं केलियै हमरा तऽ बूढ़ सूढ़ कहलकै कथी कि भंडारा करू पंडित जी के खियाओ आशीर्वाद देत नन्ना मुन्ना हैत ताहि दुआरे हम ओते करली ग आ एगो के एगो तऽ कोनो अथिए नहि छै कहबै या या पंडित जी या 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 पंडित जी या हाँ दादमा प्रणाम करू प्रणाम प्रणाम गोर लगैत छी पंडित जी आयुष्मान बाबा आयुष्मान बाबा आयुष्मान भवा तो छवे के लिए अरे भोजन करो पंडित जी का भोजन भोजन तऽ करेबै एकेटा छै एकेटा दह दिसन आइ काल्हि जे छै से बैठारी छै अन धुन दल फूल भए रहल छै इहो तऽ कते मुश्किल से चलि हाँ हम अखन दोसर टीम दल में चलि आयल छी बिजी छै पंडित साँझ में हम आबि रहल छी जजमान चिंता नहि लू अहाँ की? होते यौ होते होते सुनू ना हम तऽ कहने छलियै पाँच छटा पंडित जी के खिएबै अरे बाबा एकेटा यो होय मुश्किल से भेट गेलै यार कहलकै जहिने तुलसी पत्ता छोटका या तहिने तुलसी पत्ता बड़का हाँ एकरा भोजन करा देबै तऽ प्याट भए जेतै अपना आरके गंगा तऽ स्नान अपना आरके भऽ जेतै ने नाना मुन्ना जजमान हेबे नहि करतै जजमान जी पंडित जी बैठू ना हमरो बैठू ना जे छै फुर्सत नहि अरे बैठू ना पीढ़िया बैठू चुका ना लगाओ पंडित जी। लगाओ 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 जल्दी करियौ जल्दी काहे करियौ लोटा आर हटू ने यौ देखै छी हम सब ओरिये के रखने छलियै जजमान हे तऽ पंडित जी अहाँके रहू पंडित जी रहू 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 यौ पंडित जी यौ, पंडित की जी करै छी? रहू पंडित जी अहाँ हे पंडित जी का स्वागत करे पड़तै शुद्ध करे पड़तै ने अच्छा हाँ हाँ सूद तऽ करऽ पड़ै छै तब ने अपनो आरके सूद हेतै वएह हाँ तऽ जल्दी करू जल्दी करू हे तऽ लू हम खाना लऽ के आबै जी छी जजमान ओ, जी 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 पंडित जी जी पंडित जी अपने के बाबूजी जे रहे हाँ तऽ अपने के दूरा पर जखन आबिए जी तऽ भोजन के तऽ कोनो बाते न आ दानो ए, दै छलै, पीड़िया दादी ये! जे छै से बहुत दै छलै पंडित जी ए वो श्राप देबे के अंगना में हे यौ कते देबे कतऽ देबै नीक ठाउँ में दियौ ने एहि ठाम दियौ ने। इएह से दियौ हाँ हाँ पंडित जी बैठू ओतऽ बैठू पंडित जी हे ये पंडित जी भोजन करू पंडित जी पंडित जी पंडित जी आते खा लू तब अहाँके दहियो देब ए, लोटा दियौ ने लग में हे हे इएह से तऽ हे होते लोटा होते छोड़ दियौ जजमान हम अपने लऽ लेब। लिअ हाँ आ पवित्र भए जेतै ई भूमि हाँ पवित्र भए जेतै ई घर हाँ जजमान जी अपने के बाबूजी जे रहे ना रहे रहे हुनकर बाबूजी जे रहे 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 हमर बाबूजी जे रहे जी हाँ। आ हुनकर बाबूजी जे रहे अरे बाप रे बाप एते मेल रहे ना हाँ, मेल, मेल। नहि बुझा पड़े जे छै से दोसर ठाम के छी। तऽ हमरा या अहाँके कते मेल छै कहू ने। हाँ हाँ जजमान से तऽ छै। पंडीजी जी कहियौ ने। कहियै। हाँ अहाँ कहियौ ने, हमरा तऽ लाज ही होइत रहैया। लाज होइ छै आ दुनिया भर के आदमी बात काटे छै से कुछो ने, पूरा गांव के आदमी बात काटे छै। लाज एक करे के कर कोनो लिया बात दियौ ने नहि है, पहिने। जजमान अरे बोलू ने। पहिने एक कर अपने शुरू कयल जाय बस। रौ 3 कर लिया दियौ, 3 टा कोन सूद भए जेतै। हाँ। चारिम कर में जे छै से अहाँ अपन प्रश्न राखब। ठीक छै ठीक छै। 2 ई लगा के 2 भेलै। केहन गेलियै हम एना माथा नहीं, टका ई तऽ ई लगा के 2 भेलै। 2 भेला गणित रहू। जल्दी खाओ ना, कहाँ खाइ छी? पानियो के गाना पड़ता है ना। नहीं ठीक है छी। पानी तऽ पानी भए गेलै ना। हाँ। पानी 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 है कथी पानी पानी 3 ये 3 भऽ 3 गेलै। आब कहियौ। हाँ पूछिए पूछिए। पंडीजी गोल लग गोल लग। हाँ हमरा ना बहुते बड़का समस्या छै। जजमान अहाँ चिंता नहि करू, अपने के समस्या बहुत जल्दी दूर भऽ जेतै। पंडीजी पंडीजी हम एहि दुआरे खाना और खिबै के बात करने छलियै ताकि हमर गोद में एगो नन्ना मुन्ना सब भऽ जाओ। हाँ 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 तब ताहि दुआरे हम आइ पंडीजी सबके लागी भोजन करने छली। 5 टा के रहे हमरा घर में ऑर्डर, लेकिन असगरे भेटली व्यस्त छै पंडीजी सब। एक 10 साल भए गेलै बियाह करला, कतबो के जो करै छी, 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 कतबो। जजमान 12 बरिस माटि तर मे अलुआ रहै छै तऽ उगतेबे नहि करै छै, अहाँ एतने दिन मे उगता गेलियै। उगते लै छी लेकिन अहाँ सब वरदान ले ले चाहै छी। हाँ हम वरदान चाहे की देब? छौड़ा हो चाहे छौड़ी हो, कुछो कुछो। भए जाउ ने, हमरा आरके मन खनहन भए जेतै। हाँ आबे वाला आगाड़ी नया साल में, नया साल में हाँ अपने का जजमान हाँ। मनोकामना वाला बाबा अवश्य पूरा कर। अरे बाप रे बाप! हाँ। पंडित जी की जय हो, पंडित जी की जय हो, जय हो। आबे वाला 1 साल तलिक हम विदेशे में रहबै पंडित जी दे हेतै ना। हे अहाँ रहबै विदेश में तऽ केना के हेतै, पागल छियै? अरे पंडित जी कहै छै ना वरदान। ओकर बातो जे रहै ना, अहाँ रहबै हमरा जाने तब ने हेतै। अरे तोरी रहै पड़ता तऽ बिना रहले अहाँ बच्चा भऽ जेतै की? है करै छै वरदान बच्चा? देतै ने वरदान। हाँ वरदान दैते मात्र पेट में ढुकि जेतै। अहाँ सब कथी हाँ। के खजबैत करतै जजमान? हम कुछो के नहि अतबे कहै छी, हमरा ना एगो नन्ना मुन्ना चाही। हमर देखै छियै घर कते सुन्दर हाँ, हाँ। लगे है। भोर के उठै छी अनके धिया पुता के कोरा के लै छी। हाँ अपने टेंशन नहि लिअ। हमरा धिया पुता जे हेतै पंडित जी, ओ हमरा कोरा में जे छै से पेशाब करतै, हमरा कोरा में से भगवो दिशा करतै। करतै। हम कनिया के कहबै ये दौड़ू ये बौआ होग देल। हाँ पंडित जी, हाँ हमरा बहुते के? बड़का वरदान दऽ दू पंडित जी, बहुते बड़का। ओए, दालि दियौ दालि दियौ दालि दालि दियौ पंडित जी। हे हमरा कनिया के बड़ काटल लोल सब भए गेल छै, की कहू। हे ला ये भात ला दालि ला ये। चलि चलि जा। ए पहिने खाना ला दियो दियो दालि दियो। दालि दऽ दै छी तऽ भात कोनो आनि बात दै नहि। छै। रुकू पहिने भातो आनऽ दू हमरा। पंडित जी अस्थिर से भोजन करू अपने। हाँ अस्थिर पंडित से। जी अस्थिर से, पूरा अस्थिर से बहुते छै। जजमान तनि भऽ गेल भऽ गेल भऽ गेल। पंडित जी आर लू ना, नहीं, राति जबरदस्त। हम वरदान बेसी देबै। ओए तेरी जबरदस्ती भोजन नहीं कराबियो ये। ठीक छै ठीक छै। हाँ भऽ गेल भऽ गेल। तरकारी पंडित जी। हाँ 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 तरकारी भऽ के गेल लियो। तऽ पंडित जी अपने तरकारी आराम से तरकारी भोजन करू ना, अहाँ टेंशन नहीं लिअ ना, सारे दुनिया अपने छी। या ये हे आबै छी रुकू ना। पंडित जी हे हमर कनिया जे छै एकरा लहरा में एकरा my के 500 टा दियाबू तऽ, एकरा दादा के 7-8 टा दियाबू तऽ, एकरा बाबू के 15-16 टा दियाबू तऽ, आ आबैत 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 हमरा घर जे एलै से हमरा एकोटा नहि दियाबू तऽ से हा बढ़िया सेज लगैत रहै छै पंडित जी यौ। अरे हे यौ कथी घर के तर के बात निकालै छियै? हाँ, कम कम भऽ गेल। भऽ गेल पंडित जी। हाँ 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 खा अपने खुशी से भोजन कर। जजमान अपने टेंशन नहीं लिया। अरे अहिना दुनिया कहलकै चलै छै। आबै वाला साल में हाँ अहाँके एकटा बच्चा से लाइन लगत, हाँ। तकर बाद 2टा हैत, हाँ। तकर बाद 3 टा हैत, हाँ। तकर बाद 4 टा हैत, तकर बाद 5 टा हैत, तकर बाद 6 टा हैत। नहीं, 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 अते नहीं चाहिए हमरा। 3 टा से 4 टा, ओहिसँ बेसी नहीं चाहिए। हट, तो ओ खातिर अर्जीए लगबऽ पड़तै। हाँ, हाँ, ये। पड़तै कारण नहीं, अभी जे होय देबै, होय देबै, जते होते तते होय देबै। यो पंडित जी, हमरा वरदान दू नीक जकाँ, ताकि नीक जकाँ हमर पंडित जी, बच्चा एकटा भऽ बात कहू तऽ कएटा छोड़ा या कएटा छोड़ी हेतै? जजमान, हँ। कएटा हेतै ई बात तऽ आब ऊपर वाला के हाथ में छै, लेकिन बाल बच्चा अवश्य है। हाँ जजमान, भऽ जजमान। है गुरु महाराज, हाँ, पंडित जी, गुरु कहियौ ने। महाराज, गुरु महाराज, हाँ तऽ गुरु महाराज, हमरा एकोटा भऽ जेतै ने तऽ हमरा बहुते बड़का एकटा भए के खाता खुलि जेतै ने, तब खाता में पैसा जाइते रहतै, जाइते रहतै, जाइते रहतै, जाइते रहतै। कथी है मशीन से जाइते रहते, जाइते रहता है? है, एकटा बात कहै छियै तऽ बात बात बुझै कहै छियै छै। बहिनिया। अभी एकोटा भेल नहि छै आ 10 टा के सपने देखै छै, कहै छै ने। हाँ पंडित जी, एकोटा के वरदान दऽ दू ताबे, आरो जे हेतै से देख लेबै, अगाड़ी होइते रहतै तऽ होइते देबै। है, जजमान, खा दियौ, खा दियौ। हुनका समझा दियौ ने, हम पंडित अहाँके हम आज तनी हमर बापे दादा लोग से खानदानी पंडित हाँ हाँ छथिन, से हम एना बुझने छी। पंडित से है। बुझने छी। पंडित जी, अहाँ तऽ माछ मांस नहिए खाइ देबै? ना, अब यौ, पागल छै पंडित जी? थोड़ी माछ मांस खाइ है। हमर बापे दादा जे छै शाकाहारी के खानदान है। शाकाहारी खानदान बेसी दिना जिए छै। मांसाहारी जे छै ने, ओकर अथी डेट ऑफ बर्थ घटल जाइत रहै छै। हाँ, तेनो होइ छै? तऽ हमरा तऽ पते नहि छल, आइ पता चलल। मांसाहारी जे छै ने, नीक नहि छै। अपना जे बौआ हेतै तकरो मांसाहारी नहि बनेबै। कैला? ओकरा बनेबै शाकाहारी, तऽ बेसी दिना जीतै। कहै छै ने, के कहल अहाँके एहन? अच्छा पंडित जी, हो डोरा डोर बाँटि कऽ राखी। अखन जजमान डोरा डोर नहि बाँटक पर छै। ना। जखन के हेतै ने तऽ बाजार नजदीके है, ओहिमे से लिया लेबै बढ़िआँ वाला डोरा डोर। ठीक छै, ठीक छै। अहाँके ए, आम सुनू ने। आम रोपते मात्र फड़ि जाइ है की? पंडित जी के दक्षिणा के लागी देखू ने पैसा। दक्षिणो दै पड़तै? है तऽ दिअ पड़तै ने। ए, ठीके छै, हम लऽ के अबै और छी। तरी कते तऽ लऽ के किछुए आबू? ने बुझै छै यार। यौ, कते लऽ के आबी, कहू ने। नहीं बेसी तऽ कमसी में 600। गे माय गे, 600? अरे, 6 टका, 6 आना, 6 पैसा दियौ ने, नहीं तऽ 51 टका दियौ। ठीके छै, लऽ के अबै छी, लू। पंडित जी, एवरी दाबी जे छै से हमर घर परिवार, घर आंगन, अंगना दुआरि सब ठीक रहतै ने? अच्छा जजमान, उजरो तुजरो के व्यवस्था छै? उजरा के व्यवस्था जे छै से छलै, बुझलियै? कोनो बात ओहिमे नहि, जे कोनो छै बात बिलाइ नहि। मुँह दए देलकै। ए, तहन तऽ कोनो बात एहि नहि। दुआरे कहलियै, आब झूठ केना खिएबै? पंडित जी के माफिए मांगि लेबै। नहि नहि, अरे भोज फेर दोसर दिन एबै तऽ खाय। हाँ यौ, लिअ। हाँ, अहाँ अपना से देबै, अहाँ अपना से पैर पकड़ के गोड़ लाग लेब। अहाँ दक्षिणा देबै, हम एकरा हरिया देबै। ठीक छै, ठीक छै, पहिले खाइ दियौ ने। हाँ। कते आराम से पानी पियै छै। आराम से पानी पिए छै तब ने नली दऽ कहै छै जे ठीक स्थान पर जाइ छै भोजन। आ, ठीके छै। पंडित जी के गोड़ लागू। ठीक है। एनी लिअ। जजमान। हाँ हाँ पंडित जी। बहुत बढ़िया अहाँ भोजन के फोन रहलै। आबै छलै, अहाँ व्यस्त छी, हमरा से बुझल छै। गोड़ लागू। लो तऽ पंडित जी, गोर लगै छी। आशीर्वाद दियौ नीक जी। आशीर्वाद दियौ। आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद। हेलो, जजमान, आबि रहल छियै हम, आधा घंटा भीतर मे पहुँच जायब अपने लग। सुखा देता ने। हेलो। फोने फोन करी। जी जी जी, हाँ, भर कर एखन जैसे निकलै छियै, अपने ला पौने घंटा के भीतर मे पहुँच जेबै। बड़ी व्यस्त। बड़ व्यस्त छै। पंडित जी, दक्षिणा। पंडित जी, दक्षिणा। शुभ आशीर्वाद देबै, कपाल आशीर्वाद में दुनू गोटे दियौ। दए देबै। अपने के एकदम हम खुला दिल से आशीर्वाद देलियै, आबे वाला नया साल मे एहि अंगना मे अवश्य फूल खिलते। अरे पंडित जी, अरे अरे अच्छा अच्छा, देखी, सॉरी सॉरी सॉरी। छै आ खुशी से सॉरी। पागल सॉरी। भऽ गेल सॉरी। छै। सॉरी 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 सॉरी। जजमान, लिअ, जाइ छी। अच्छा अच्छा पंडित जी। जाओ पंडित जी। हे दे दे, अरे दे छी हम। पंडित जी, पंडित जी, अरे पंडित जी।